साथ सब कोनो भी समय में अहाँ सब कोनो केटी से बात करै छियै अथवा कोनो केटा से बात करै छियै और वही समय में अहाँ सबके चैट बॉक्स में जैसे कोनो एकदम इंग्लिश में अठारह शब्द चलि अबै है, वही 18 शब्द के अहाँ सब केना के नेपाली में कन्वर्ट करबै तुरंते के तुरंते कुछ 5 सेकेंड में और अपना साथी जोड़े केना के जैसे एकदम सजिलो तरीका से बात करबै। वही आइ के वीडियो में हम एकदम बढ़िया एक एप्लीकेशन के बारे में बतावला जा रहल छी और कोनो भी 18 वर्ड के अहाँ सब नेपाली में कन्वर्ट कर सकै छी और अपना साथी सबसे बात कर सकै छी। तो साथ सब सब वीडियो के जानकारी पावे के लेल वीडियो के शुरू से लके अंत के लिए जरूर देखबै। तो साथ सब चलू वीडियो के शुरू कर दै छी। तो साथ सब सबसे पहले अहाँ सबके आबऽ पड़तै अपना प्ले स्टोर में। तो चलू सबसे पहले अहाँ सब अपना प्ले स्टोर में चलि आयब। एहि सर्च बॉक्स में जस्ट अहाँ सबके सर्च करऽ पड़तै इंग्लिश टू नेपाली ट्रांसलेटर और एहि जे है ई जे एप्लीकेशन है साथ सब बहुत कमाल के एप्लीकेशन है। जस्ट एहिमे टच कर देबै। एहि एप्लीकेशन में अयलाके बाद में अहाँ सब जे है अपन कोनो भी 18 वर्ड के अहाँ सब नेपाली में ट्रांसलेट कऽ सकै छी और जैसे अपना साथी सबसे एकदम सजिलो में बात कऽ सकै छी, एकदम इजी से बात कऽ सकै छी, एकदम दामी तरीका से और एकदम सटीक में जे है अहाँ सब खोजि सकै छी कुछ सेकंड के अंदर में। नीचा में अयला अहाँ सबके वॉइस सर्च के ऑप्शन मिलत पहिलका नंबर में। ई जे है एकदम कमाल के ऑप्शन है। कोनो भी अहाँ सबके वर्ड सर्च करे के जस्ट अहाँ सबके ओहि ला बाजऽ पड़तै, स्पीक करऽ पड़तै, ओहिके बाद में अहाँ सब ला नेपाली में लिखा के चलि जेतै। चलू ओहि पर टच कऽ के आ जे है हम कुछो बाजि के देखै छी। वॉइस एहि अहाँ सब देख सकै छी, वॉइस हम सर्च केलिए, बजलिए वॉइस, तऽ एहि आवाज जे है लिखा के चलि आयल है नीचा में। एनाहिते के अहाँ सब विभिन्न वर्ड जे है मुँह से बाजि सकै छी और जे है ओकरा ट्रांसलेट कऽ सकै छी नेपाली में, ओहि लेल देख सकै छी। एहि ट्रांसलेटर के ऑप्शन पर एबै, जस्ट एना के टच कऽ देबै एहि तीसरो नंबर में। तऽ एहि देख सकै छी अहाँ सब ट्रांसलेटर के ऑप्शन है। जस्ट एहि अहाँ सब देख सकै छी एहि कता जे है नेपाली में सिलेक्ट भेलै, एहि कता इंग्लिश में। एहि से अहाँ सब कस्टमाइज कऽ सकै छी, एहि से नेपाली में अहाँ सब सिलेक्ट कऽ सकै छी, इंग्लिश में सिलेक्ट कऽ सकै छी। चलू एहि कता हम इंग्लिश में सिलेक्ट कऽ दै छी और अर्कोपट्टि जे है नेपाली में सिलेक्ट कऽ दै छी। अहाँ सब जे है अपना अनुसार से अहाँ कोन भाषा में चेंज करऽ ला चाहै छी ओहि भाषा में अहाँ सब सिलेक्ट कऽ सकै छी। तऽ एहि कता हम नेपाली में सिलेक्ट कऽ दै छी। ओहिके बाद में अहाँ सबके हम ट्रांसलेट कऽ के देखबै छी। एहि कता जे है कुछो लिख दै छै, ओहिके बाद में अर्कोपट्टि अहाँ सबके एहि देख सकै छी, एहि वॉइस लिख देली, एहि ट्रांसलेट के ऑप्शन में टच कऽ दै छै, नीचा में आवाज लिखा के चलि आयल है। वॉइस के मतलब यानी कि आवाज होइ है। तेनाहिते एहि जे है अहाँ सब कुछो जे है सर्च करबै तऽ ओकरा जे है अहाँ सब एहि एजुकेशन हम सर्च केलिए, नीचा में ट्रांसलेट कऽ दै छै, नीचा में शिक्षा जे है चलि आयल है, अहाँ सब देख सकै छी। तऽ एनाहिते के अहाँ सब जे है कोनो भी वर्ड के अहाँ सब 18 से 18 वर्ड सबके अहाँ सब ट्रांसलेट कऽ सकै छी और जे है नेपाली में जे है बुझि सकै छी कि वास्तवमे अहाँके साथी अहाँके कथी कहला चाहे। तऽ साथी सब पक्के ई वीडियो अहाँ सबके बढ़िया लागल होत। यदि साथी सब ई वीडियो अहाँ सबके बढ़िया लागल तऽ वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनल में नया छै तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ के साथ में रहल घंटी के आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिने अहाँके मिल जेतै। धन्यवाद।